से एक बेर छै से मोदी सरकार आओर वएह दरमियानमे मधुबनी लोकसभासँ पूर्व सांसद प्लस वर्तमान जे फेर जीतलखिन हँ अशोक यादव जी, फेर जे छै से पूर्ण बहुमतसँ हिनका जे छै से जनता जनार्दन जे छै से अहाँके बहुमत देलकै हँ। तऽ आओर जनै छी जे छै से मनके बात डॉक्टर अशोक यादव जीके साथ आओर की सन्देश देबऽ चाहै छी मिथिला समाचारके संग, तऽ की हिनकासँ जानै छी एक सेकेंडमे सर। सर मधुबनीके पॉज कर, पॉज कर। हँ, तऽ दोसर बेर सर मधुबनी पर अहाँ एलियै हँ, तऽ आइ मधुबनीके सांसद अहाँ की संदेश देबऽ चाहै छियै आइ मिथिलावासीके? देखो, मधुबनी के जनता के हृदय से धन्यवाद और श्री नरेंद्र मोदी जी के, जिनका 10 वर्ष के काज पर पूरा देश आइ नरेंद्र मोदी जी के वोट मिलल है पूरा देश से, ओहिमे हमरो मधुबनी से जनता के अपार प्रेम स्नेह आ वोट मिलल है। और आगे चलि कऽ जे नरेंद्र मोदी जी के सपना छनि जे विकसित भारत केना निर्माण हुए, भारत विकसित भारत के निर्माण के दिशा में आगे काज हुए, गांव गरीब किसान शोषित वंचित के केना और सुविधा भेटे, जे सुविधा में अगर बहुत आदमी तक नहीं भेटल ओ सुविधा, ओहू आदमी तक सुविधा उपलब्ध करायल जायत। ताहि लऽ कऽ एहि अवसर पर आइ समस्त मधुबनी के जनता के आभार, भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता के आभार, एनडीए के कार्यकर्ता के आभार, और चुनाव में जते लागल छलिए प्रशासन के लोग बड़ा निष्पक्ष पूर्वक चुनाव करेला, हुनको आभार, और अहूँ सबके आभार, मीडिया बंधु के आभार, बड़ा अहूँ सब घूमि घूमि के बड़ा बढ़िया बढ़िया रिपोर्टिंग केलहुँ, जनता के बीच में जागृति केलहुँ अहाँ सब, अहूँ सबके बहुत बहुत आभार, धन्यवाद। धन्यवाद।